रामलाल भैया कहाँ गेल थे? अयो नहि एलै ने रामलाल भैया, ओहो गेल हेतै कोनो जोगाड़ेमे। लेकिन एगो गप कहू, एबरी जते मेहनतसँ धान रोपलियै, अपना रोपलियै, खाद लावलियै, डी ए पी देलियै, यूरिया देलियै, एबरी धानमे जे छै खरहो बहुत छै, छलै ने? वर्षा से नहि भए रहल। वएह गप तऽ हम कहै छी भैया, कह तऽ कते मेहनत कए कऽ एबरी धान रोपलियै। धर्मके पूजा करबै, धर्मके पूजा करबै तब नहि हेतै आमदनी, आ खरके दबाइ देबै तब नहि हेतै। ओहो देखियौ, एहि दुआरे कहै जे पूर्णे चाउर पथ पड़ै छै। किया मैया जे एलै कते नीक सलाह देलकै, अपनो के मोटर किनैके जोगाड़मे। नहीं नहीं, रामलाल भाईजी कृषि मंत्रालय में गेल छै। अच्छा। रामलाल भाईजी ओतऽ नहि आयल छै। हेलो, के अनिल बाजै छी रे? हेलो, हमरा मे फोन देखे। बाबा का तऽ फोनो नहि हाँ भैया, हाँ, उठबै। अनिल भाईजी। जमा भेलो समाज के लोग सब? हाँ, बैठल छै सब कोई। देखिए, हम एकटा बात कहै छियौ अनिल। कह न तऽ। सब आदमी का जमा क्या का अपन कुल देवता जे छौ दीनाराम भद्री बाबा, ओकरा लए जाकर अर्जी लगा, माथा टेक। देखी, भगवान का अगर अर्जी लगेबही तऽ भगवान एक दिन न एक दिन दर्जबे करते बउआ। आ गेल जे कृषि मंत्रालय में, कथी कहलकै उ बड़का बोर्डिंग दिया? एके बेर तोरा 10टा बोर्डिंग के स्वीकृति हम करा रहल छियै। अगर सपड़ गेलै तऽ अपन चोरी माला माल, हरियाली हरियाली। ए से वाला बात है, हेतै तऽ लन, ताबे हम सब बैठ के ताबे छलफल करै छियै। हेते ले रख। हेतै ने, देखी। की कहलकौ? रामलाल भाईजी अपना और के जे रौदी के समस्या छै खेत में, अखन पानि नहि देबै जब एकदम जरल रौद है, धान ले रहल छै। तऽ रामलाल भाईजी कृषि मंत्रालय में गेलै बोर्डिंग, 10टा बोर्डिंग लाबै लए, आ प्लस अपना और के जे कुल देवता छै, ओहि को एक बेर सब कोई जाके पूजा पाठ कयल जाय, किछु कुलो देवता के भऽ के जेतै। कहै छै ने मैया? ए राम कुमार जी, आ तऽ बजबो न करै छै किछो। चलू ने तऽ कुल देवता लग अर्जी लगाबै छियै। चलू ने, ए, अहाँ कहाँ किछो कहै छियै यौ? बजबै तब ने बजबै, अहाँ जाय पड़तै कुल देवता। सब कोइ मिल कऽ चलू, माथा टेकबै अपना कुल देवता लग। देवता लग अर्जी कहबै हमरा लगाबै। आओर से जे गलती भेलै से माफ करिह। आइ जे वर्षा नहि हेतै तऽ फेर धिया पुताके कतऽसँ गुजर करेबै? आँय, जे गलती भेलै माफ करब, पूजा पाठ नीक से करब। एक तऽ दोष, एक तऽ अपनो के देश के समस्या गंभीर छै, अते सब तऽ रोज बेरोजगार छै हम सब। अहाँ सब बेटा कथी एकटा खेती के बल पर हम सब जी रहल छी। एकटा खेतियो में यदि धान मरि गेलै तब हम हमर अहाँके बाल बच्चा कथी खेतै? ओहि के सोचै के आब चल, चल मियाँ, चल। खाली कहबे टा करबै? नहि, चलू अगर। चलू, चलू ने यौ, चल मियाँ, चल। चल गो, चल। बढ़िया जगह पूजा पाठ करऽ पड़तै। हाँ, जे कमी बेसी की सब जे लड़ू पान सुपारी जे चढ़बऽ पड़तै से लाबि के करऽ पड़तै। ए, चप्पल तऽ निकाले जाइयो। या मियाँ, या एहिठिना से गोर लागऽ पड़े तब ने मंदिर जेबै सब कोइ। हे बाबा, जे गलती कुगलती भेल हेतै तकरा माफ करिह। कनि सर बुझलह? लिअ भेल। एबरी वर्षा भए जाय जाहिसँ हमर आरके धान जे छै उगै जेतै, धिया पुताके पोसबै पालबै नीकसँ, पूरा समाज खुशहाल हेतै ने भैया? तब नहि हेतै तब। हमरो सबके रोटी रोटी नहि बंद भए गेल रे बाबा। बेरोजगार भए गेल छै पूरा एक गाम, कोनो रोजगारो नहि लगै छै। कनि दीनानाथ बाबा से कह ने भैया तू। कहलियै, मुइयो कहलकै, हमरा आरके सबके बेरोजगार छै, भरि दिन बैठले रहै छै आमक गाछ तरमे। आ कमसँ कम धानो जे नहि नीकसँ हेतै तऽ फेर पढ़ेबै लिखेबै कतऽसँ? गलती कुगलती माफ कर। हे, सब कान पकड़ि कऽ उठ बैठ, बाबाके कहीं माफ कर। ए तोरा पूजा सब प्रसन्न छे भक्त, सुने जा जा। ए दुनिया में अन्याय, अत्याचार, बेमानी, शैतानी, झूठ फूस बहुते भए रहल छै। ताहि दुआरे से मानव जीवन जीवऽ के लेल कठिन भए रहल छै। आ रहि गेलै अहाँके के नेता सब खाली रोड बाट थाल खींच भरैया, बजट लए छोटका छोटका फैक्ट्री से खोलते तऽ अहाँ आरके रोजगार जरूर हैत। हम नेता सबके सतबुद्धि दै छियै जे छोटका छोटका फैक्ट्री खोलते अदर कंट्री में जाकर बेचते सामान, बहुते आदमी का रोजगारी लगते भाग। और सब आदमी का कहियो अपना नेती पर रहेला, दुनिया वहना सुधर जते। धन्यवाद। बाबाजी कुछो कुछो कहि रहल छलै। बाबा सुनलियै अहाँ सब यौ? हमहूँ सुनलियै। वएह तऽ बाबाजी कुछो कुछो कहल बिना बाबा तऽ जे बाबा कहलकै अपना और के जे पूजा के लिए ओ जे प्रसन्न भऽ कऽ खुश भऽ कऽ अपना और के भगवान आइ देलकै गऽ कि तोरा और के जीवन में खुशहाली एक न एक दिन जरूर हेतौ कहि के। अपना और के वास्तव में भ्रष्टाचार पाप बेसी करि रहल छै, झूठ फूस बेसी बेसी करि रहल छै। ताहि दुआरे अपना और के ई एहन कहल एहन रौदी पानि पर नहि पड़ै के ई सब समस्या छै। एहिके अपना और के सुधारऽ पड़तै, सुधारऽ पड़तै, समाज में कहऽ पड़तै झूठ नहि बज। एहि दुआरे कहैत रहै छियै एक दोसर के लड़ाइ नहि लड़ाबऽ, समाज में जे कलह जे पैदा होइ छै तही के कारण ई सब एते बड़ा की करबै भैया, एक दूसरा के लड़ाइ नहि लगा के फायदे नहि भए रहल छै। नहि, नहि, तेना नहि करऽ ना, एखन भए रहल छै। आइ के बाद में आइ के बाद में लड़ाइ नहि होबाक चाही। अहाँ के चलते पे एकटा बाप के चलते पे अखन कते मरि रहल छै, पूरे समाज मरि रहल छै। ओकर लागे बाबूजी खिसिया गेल। हाँ, अपने पेट भरे खातिर सब गाम के लोग उजाड़े छै। ताहि दुआरे तेहन काम नहि एहन काम नहि करू, आइ के बाद ओ काम नहि करके सब चलू। चलू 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 चल ना भैया।